हम बेटी भास्कर भास्कर मैथिली मंचके तरफसँ एक बेर फेर आइ अहाँ सबके समक्ष मुखातिब छी। एहि मैथिली सन्देशके सुनैवला जतेक जे मिथिलाञ्चल मिथिलाञ्चलसँ बाहरके जे भी आदमी छी हुनका सबके नमस्कार नमस्ते हार्दिक अभिनन्दन। आइ एहिसँ पहिले 2 दिन हम अहाँ सबके कहने रही जे हम मिथिलाके जे भाषा अछि मैथिली, ई मिठगर भाषा टोनगर भाषा, ई मैथिली भाषाके हम विकासके लेल चिन्तित छी। बहुत विद्वान धरि एखन धरि एहिके विकासके लेल अपन सम्पूर्ण जीवन एहिपर निछावर कऽ देलथि, तकर बादो मैथिलीके जे विस्तृत भण्डार छै ओ भण्डार बहुत अंश तक एखन खाली अछि। आओर ओहिमे प्रत्येक आदमीके एकटा ईंट बनिके चाही जे ओहि विस्तृत भवनके विस्तृत मकानके एकटा जे जतेक ऊपर ओकरा हम उन्नति कऽ के लऽ जाय ओहिके लेल एकटा ईंट बनिके काम करैके चाही। आओर हमहूँ चाहै छी जे मैथिलीके विकास रूपी जे एकटा इमारत बनेला जा रहल अछि ओहिमे एकटा ईंट बनिके हम एहि मिथिलाञ्चलके जे मैथिली भाषा अछि ओकरा किछु आजू आगू रखी। आओर आगू रखैके क्रममे अहाँसभ जतेक जे आदमी एकर श्रोता छी सुनैवला छी, खास कऽ युवा वर्ग, छात्र वर्ग, नवयुवक वर्ग जे मिथिला आओर मैथिलीके प्रति चिन्तित छी, जिनका पर हृदयमे मैथिलीके प्रति प्रेम अछि, ओ सब कमसँ कम एहि बातके बुझियौ। आओर बुझलाके बादमे कमसँ कम एहिना योगदान अगर दैत रहबै तऽ किछु दिनके बाद निश्चित रूपसँ हमर मिथिला जे अछि बहुत आगू बढ़ि जायत, हमर मैथिली भाषा बहुत उन्नतिशील भऽ जायत। आओर कोनो भी आन भाषा आन देशक लोक मैथिलीके प्रति ओ अगाध प्रेम रखतै जेना हमरा सबके रखैके कोशिश करबै ओहि आधारपर। तऽ एहिसँ पहिले हम जे अहाँ सबके बीचमे जे हम एकटा कविता रखने रही गंगा लाभ, ओ कविता बतेने रही जे हम दरभंगा रेडियो स्टेशनसँ ओकर प्रसारित भऽ चुकल रहए 7-8 साल पहिले। एकर बाद फेर दरभंगा रेडियो स्टेशन हम गेलहुँ एकटा आओर कविताके लऽ कऽ, जे कविताके पाठ हम आइ करै लए चाहै छी। हम ओहि कविताके प्रसारण करबैमे हम सक्सेस नहि भऽ सकलहुँ, चूँकि ओहि रेडियो स्टेशनके जे कलाकार रहथि शायद मिस्टर ए के गुप्ता, ओ कहलथि जे कविता अहाँके बड़ सुन्दर अछि, बड़ पसन्द अछि हमरा, मुदा हम सरकारी पदाधिकारी छी, हमर हाथ बान्हल अछि आओर एहि कविताके बुझ अछि से अहाँके सरकारी कुव्यवस्थापर अहाँ उठेने छी, ताहि दुआरे एकरा हम रेडियो स्टेशनसँ प्रसारित करबैमे असमर्थ छी, लेकिन कविता सुन्दर अछि, बढ़िआँ अछि, एहि चीजके एहि कविताके अहाँ दोसर मनसँ अहाँ उठायब। हुनकर आश्वासन रहै, हम ओहिठामसँ वापस आयल रही। तऽ ओही कविताके आइ हम अहाँ सबके यूट्यूब चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बीचमे रखैके कोशिश कऽ रहल छी। चूँकि यूट्यूब बहुत आदमी देख रहल छै, एखन मीडियाके युग छै, तऽ ओही क्रममे हम जे आजुक कविता छै से अहाँ सबके बीचमे राखि रहल छी। ओहि कविताके शीर्षक अछि पंचायती राज। ओकर पहिल पंक्तिसँ हम शुरू कऽ रहल छी। टक लगाके बाट तकैए कतहु कौआ कतहु बाज, टक लगाके बाट तकैए कतहु कौआ कतहु बाज, लूटके रास्ता चुरगड़ भऽ गेल लागू भेल पंचायती राज। टक लगाके बाट तकैए कतहु कौआ कतहु बाज, लूटके रास्ता चुरगड़ भऽ गेल लागू भेल पंचायती राज। मुसवा मुसरी लऽ कऽ भागे, मुसवा मुसरी लऽ कऽ भागे रखवालीमे बेंग बिलार, मुसवा मुसरी लऽ कऽ भागे रखवालीमे बेंग बिलार, झपटा मारिके कुकुर दौड़े लाखमे चाही 30,000। मुसवा मुसरी लऽ कऽ भागे रखवारीमे बेंग बिलार, झपटा मारिके कुकुर दौड़े लाखमे चाही 30,000। पलेदारी मांगै छै तोता, पलेदारी मांगै छै तोता, मैना मिलके करै हिसाब, पलेदारी मांगै छै तोता, मैना मिलके करै हिसाब, बानर कनखी मारिके जोखै लत्ते छो नहि चढ़तौ आब। पलेदारी मांगै छै तोता, मैना मिलके करै हिसाब, बानर कनखी मारिके तौले लत्तेमे छौ नहि चढ़तौ आब। जौ किछु बजबै हल्ला करबो, जौ किछु बजबै हल्ला करबो, हिर जेतौ ऊपर धरि ताज, जौ किछु बजबै हल्ला करबो, हिर जेतौ ऊपर धरि ताज, लूटके रास्ता चौड़गर भऽ गेल लागू भेल पंचायती राज। चौराहा पर विषधर बैसल, चौराहा पर विषधर बैसल, फेंप जोड़ि काटै फुफकार, चौराहा पर विषधर बैसल, फेंप जोड़ काटै फुफकार, टोपी वाला हमरे भैया बंद करेबो अखन बाजार। चौराहा पर विषधर बैसल, फेंप जोड़ि काटै फुफकार, टोपी वाला हमरे भैया बंद करेबो अखन बाजार। नढ़िया खढ़िया हरिण के बच्चा, नढ़िया खढ़िया हरिण के बच्चा, मुँह दूबर बिन पिटै कपार, हरिया नढ़िया खढ़िया हरिण के बच्चा, मुँह दूबर बिन पिटै कपार, खाधिमे चितुआ छल बैसल, खाधिमे चितुआ छल बैसल, हिस्सा खातिर सिंह दरबार। गुजर बसर लेल हाथी कानै, गुजर बसर लेल हाथी कानै, एतऽ चलै छै जंगल राज, गुजर गुजर बसर लेल हाथी कानै, एतऽ चलै छै जंगल राज, लूटके रास्ता चौड़गर भऽ गेल लागू भेल पंचायती राज। अन्नपूर्णासँ अन्त्योदय धरि, अन्नपूर्णासँ अन्त्योदय धरि वृद्धा पेंशन वा आवास, अन्नपूर्णासँ अन्त्योदय धरि वृद्धा पेंशन वा आवास, कन्या विवाह कबीर अन्त्येष्टि, मातृलाभ हो आ पुनर्वास। अन्नपूर्णासँ अन्त्योदय धरि वृद्धा पेंशन वा आवास, कन्या विवाह कबीर अन्त्येष्टि, मातृलाभ हो या पुनर्वास, पोषाहार पोशाक हो भोजन पोषाहार पोशाक हो भोजन साइकिल योजना सबमे चाही पोषाहार पोशाक हो भोजन साइकिल योजना सबमे चाही मुँह दुबर बनि हरिण कनैए तैयो हाथी कटै छै राही पोषाहार पोशाक होइ भोजन साइकिल योजना सबमे चाही मुँह दुबर बनि हरिण कनैए तैयो हाथी कटै छै छाही बिना चढ़ावा एको नहि ससरे बिना चढ़ावा एको नहि ससरे मुँह दुबर अबलाके काज बिना चढ़ावा एको नहि ससरे मुँह दुबर अबलाके काज लूटक रास्ता चौगर भऽ गेल लागू भेल पंचायती राज बेलक गाछ तर पहिने छलहुँ बेलक गाछ तर पहिने छलहुँ छुटिके भेटल फेर बबूर बेलक गाछ तर पहिने छलहुँ छुटिके भेटल फेर बबूर अगिला दिन कोनाके कटतै कतेक दिन धरि राखब सबूर बेलक गाछ तर पहिने छलहुँ छुटिके भेटल फेर बबूर अगिला दिन कोनाके कटतै कतेक दिन धरि राखब सबूर एक जङ्गलसँ भागि पड़ेलहुँ एक जङ्गलसँ भागि पड़ेलहुँ आबि गेलहुँ फेर दोसर जङ्गल एक जङ्गलसँ भागि पड़ेलहुँ आबि गेलहुँ फेर दोसर जङ्गल बाम विधाता लिखल भाग्यमे बाम विधाता लिखल भागमे कहिया आइ बिहारके मंगल बाम विधाता लिखल भागमे कहिया अइ बिहारके मंगल भास्करके नहि भेट रहल केओ भास्करके नहि भेट रहल केओ बात करत जे गरीबक जाज भास्करके नहि भेटै रहल केओ बात करत जे गरीबक लाज जाज लूटके रास्ता चौगर भऽ गेल लागू भेल पंचायती राज टॉक लगाके बाट तकैए कतौ कौआ कतौ बाज टॉक लगाके बाट तकैए कतौ कौआ कतौ बाज लूटके रास्ता चौगर भऽ गेल लागू भेल पंचायती राज लूटके रास्ता चौगर भऽ गेल लागू भेल पंचायती राज लूटके रास्ता चौगर भऽ गेल लागू भेल पंचायती राज। एहि बातक संग हम अपन कविताके समाप्त केलहुँ। फेर एक दिन आओर।